टुडे न्यूज के साथ में मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबक स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी प्रादेशिक अस्पताल जनकपुर धामक मुख्य प्रशंसा। जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल में कोरोना संक्रमण के उच्च जोखिम रहल देखल गेल अछि। रवि दिन जनकपुर धामक धनसा के शहीद नगर नगरपालिका डुमरिया के एक 38 वर्षीय पुरुष के कोरोना संक्रमण से मृत्यु भेला के बाद इमरजेंसी वार्ड के 24 घंटा आ आईसीयू वार्ड के 7 दिनक लेल सील केने कहलो पर प्रादेशिक अस्पताल जनकपुर के दुनू वार्ड में लापरवाही पूर्वक रोगी सबके इलाज भ रहल देखल गेल अछि। सोमदिन बैसल जिला विपद व्यवस्थापन समिति अंतर्गत रहल कोविड व्यवस्थापन समिति बैसार से मृतक रोगी भर्ना केने इमरजेंसी यूनिट 24 घंटा आ आईसीयू वार्ड 7 दिनक लेल सील कर निर्णय केने में दुनू वार्ड में रोगी राखि के इलाज भ रहल देखल गेल अछि। आईसीयू वार्ड में कार्यरत एक स्वास्थ्य कर्मी अपने सबके सेहो बिना कोनो सुरक्षा उपकरण प्रयोग क बिना कोरोना संक्रमण के जोखिम के बीच काज करब बाध्य रहल जिक्र केने छल। अपने सब बेर बेर सुरक्षा सामग्री उपलब्ध करा देबक कहनो में अस्पताल अपने सबके वास्ता नहीं केने उपराग देलक अछि। आईसीयू तो बंद नहीं है, इमरजेंसी बंद नहीं है, इमरजेंसी चालू है। बात हो गेलै आगे कि मतलब शनि के 7 बजे एक बिरामी इमरजेंसी से आल है। इनके मेडिकल ऑफिसर हमारे साथी कहलकै नहीं राखू, सस्पेक्टेड केस है, एकरा पहले पीसीआर कराओ, आइसोलेशन में राखू, तैयो नहीं मतलब राख पड़ते बिरामी के, मेडिसिन डिपार्टमेंट सबसे मतलब राखी पड़ते। 6 नंबर बेड पर बिरामी के रखल। एक बाद में हम 8 बजे ड्यूटी में अली। 8 बजे ड्यूटी में अयलाके बाद में सिम्टम्स देखलिए कि मतलब ई कोरोना टाइप के है, आरो 2-3 टा बिरामी सबके सिम्टम्स ओहने रहे। कहलिए कि मतलब सबके पीसीआर के टेस्ट केना है। एक बाद में हम मेडिसिन से कंसल्टेशन कऽ के हम रिफर कर कोशिश के लिए, हम रिफर के लिए कि नहीं यहाँ धरान ल जाओ। वो धरान में जाके जाके कोशिश में मतलब रास्ता में वो मर गए, मिर्जैया में मर गई। मरला के बाद में हमारा फोन आयल मतलब पीसीआर टेस्ट सविंदर शाह है पॉजिटिव है, सविंदर शाह के पीसीआर टेस्ट पॉजिटिव है। जे बिरामी के हम बिना मास्क के, मास्क लागल है जस्ट सिंपल मास्क, बिना ग्लव्स बिना पीपी के बिरामी के हम सब अस्पताल के लिए फिजिकल एग्जामिनेशन के लिए सब चीज के लिए छुलिए। बिरामी मर गेलै। मरला के बाद में ओकर रिपोर्ट अलै कि पॉजिटिव है। एहि अवस्था देखिए भैया, 6टा बिरामी काल्हि से लके अखनी तक, अखनी कई बजे 12 बजे अखनी तक 4 गो बिरामी मर गेलै। मैक्सिमम पीआर करै छी, ओकरा मेडिकेशन करै छी। देखिए बिरामी केना सरका रहल है, सब आईसीयू के बिरामी है, कोनो मतलब क्यों नहीं छै, जतेक करऽ पड़ै हमरे करऽ पड़े। अब एहन अवस्था में अब एकर जिम्मेवारी के है, एकर जिम्मेवारी व्यक्ति है, केला नहीं जिम्मेवार पूरा कर रहल है। आइसोलेशन के लागि सरकार अति मतलब सब चीज व्यवस्था केलकै, तऽ ओहन सस्पेक्टेड के केस के आईसीयू में नहीं रहना चाही, आइसोलेशन में रहना चाही। हमरा सबके तऽ मतलब हम सब तऽ बुझि रहल छी कि मतलब ई तऽ एगो हमरा सबके डायरेक्ट हार्म भऽ रहल है कि मतलब अहाँ सब बिना हाथ हथियार के, बिना सब कथू के अहाँ सब मतलब जंग लड़ू की तेहन बात है। कथी कहू, हम अपने हम बहुत फ्रस्ट्रेशन में छी बात सब लगे। अब ई बात सब अब मीडियो में कहला से नहीं कहला से कुछ नहीं होला है, ई मधेश है एने। अब बेसी बात कथी कहू हम, जे चीज कहऽ पड़तै हमरा, हम जहाँ जबै तऽ हम सत्य बात कहबै। एना एना भेलै अखन तऽ देख लियौ बिरामी सबके कतऽ पठैयै, एकरा सबके घरे पठा देबै, एकर फैमिली एक्सपोज होतै, ओकरा फैमिली के शर्त है। कैलाकि ई सब 24-36 घंटा से सब एहि। रवि दिन मृत्यु भेल कोरोना संक्रमित व्यक्ति के अपने मास्क मात्रे लगाकर चेक जांच केने आ अखनो अपने सब वएह वार्ड में रहल अन्य रोगी सबके चेक जांच करऽ पड़ि रहल कर्मचारी के कहब छल। तहिना प्रादेशिक अस्पताल के एहन चरम लापरवाही से अन्य कतेक गोटे में आरो कोरोना संक्रमण होब सकब बात के अंदाजा लगाब मुश्किल भेल अछि। ऑनलाइन सामान डिलीवरी क देब कहैत ठगी केने एक गोटे पकड़ायल अछि। कुरियर सेवा के नाम में ठगी केने धनसा के अंदाजी 36 वर्षीय धीरज शाह के प्रहरी काठमांडू से नियंत्रण में लेने छल। महानगरीय अपराध महाशाखाक एसपी ईश्वर कार्की के अनुसार ऑनलाइन मार्फत घड़ी, मोबाइल अन्य लगायत सामान सबके कुरियर सर्विस देब आ बाद में ठगने उजुरी अयलाक बाद शाह के हिरासत में लेल गेल छल। अखन धरि 5 गोटे व्यक्ति के साथ ठगी केने तहिना शाह 1,74,000 बराबर ठगी केने एसपी कार्की के कहब अछि। साउन महीना के दोसर सोम दिन भगवान शिव के पूजा पाठ क हिंदू धर्मावलंबी सब सोमवारी पाबनि मनाबि रहल अछि। साउन के सोम दिन शिव के पूजा पाठ केला से मनोकांक्षा पूरा होब विश्वासक साथ महिला दीदी बहिनी सब शिव मंदिर में जाकर पूजा पाठ करैत छथि। विशेष क महिला सब हरियर रंग के कपड़ा चूड़ी आ मेहंदी लगा कऽ भगवान शिव के पूजा तथा आराधना कर कऽ व्रत बैसैत अछि। साउन के आइ दोसर सोम दिन जनकपुर लगायत जलेश्वर नाथ महादेव, कपिलेश्वर नाथ महादेव लगायत के शिवालय में भक्तजन सभक भीड़ देखल गेल छल। एहि बेर 5टा सोम पड़ला से सेहो व्रत के बेसी महत्व रहल धार्मिक विश्वास कयल गेल अछि। परसा में सोम दिन थप 18 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। रवि दिन वीरगंज के नारायणी अस्पतालक प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण में 6 गोटे स्वास्थ्य कर्मी सहित 18 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल नारायणी अस्पतालक medical superintendent doctor Madan Upadhyay जानकारी देने छथि। संक्रमित भेल में 9 वर्षीय बच्चा लगायत 45 वर्ष धरि के रहल अछि त जाहि मध्य 14 गोटे पुरुष आ 4 गोटे महिला अछि। हुनकर अनुसार परसा के परसागढ़ी नगरपालिका बडिनिहार स्थित क्वारेंटाइन में खटल 6 गोटे स्वास्थ्य कर्मी में संक्रमण पुष्टि भेल अछि। वीरगंज के गंडक अस्पतालक 34 वर्षीय कर्मचारी, नारायणी अस्पताल के सर्जिकल वार्ड में कार्यरत 43 वर्षीय कर्मचारी आ एपोलो अस्पताल में कार्यरत 34 वर्षीय पुरुष में सेहो कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। विराटनगर के विराट नर्सिंग अस्पताल के 4 गोटे नर्स में कोरोना पुष्टि भेल अछि। गाइनो वार्ड में कार्यरत ओ सब के कोरोना पुष्टि भेल अस्पतालक 1 गोटे कर्मचारी अपन नाम उल्लेख नहीं कर शर्त में खबर जानकारी करौने छल। अस्पतालक कर्मचारी में कोरोना पुष्टि भेला के बाद अस्पताल सील कयल गेल अछि त नया आयल रोगी के अस्पताल भर्ना लेब छोड़ि देलक अछि। तहिना अस्पताल में पुरान रोगी के मात्र इलाज अखन भऽ रहल अछि। गाइनो वार्ड में सब रोगी के श्वास संकलन का परीक्षण करल के तैयारी भऽ रहल अछि। तहिना अस्पताल में बाहर के व्यक्ति के प्रवेश करऽ में कड़ाई कयल गेल अछि। स्वास्थ्य मंत्री भानुभक्त ढकाल कोरोना नियंत्रण आ रोकथामक लेल सरकार केने प्रयास सब नकारात्मक रूप में प्रचारबाजी कर काज भऽ रहल तर्क केने छथि। चिकित्सा विज्ञान राष्ट्रीय प्रतिष्ठान वीर अस्पतालक 131वां वार्षिक महोत्सव के अवसर में सोम दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में मंत्री ढकाल कोरोना नियंत्रण के लिए सरकार सीमित स्रोत साधनक बावजूदो सेहो प्रभावकारी रूप में काज केलो पर नकारात्मक टीका टिप्पणी आ प्रचारबाजी भऽ रहल जिक्र केने छलथि। जनता आ राष्ट्रीय प्रति के जवाबदेहिता के मद्देनजर करैत सरकार कोरोना नियंत्रण के लेल केने प्रयास दक्षिण एशिया में सबसे नीक रहल दावी केलक अछि। ओ कोरोना महामारी नियंत्रण के विषय में राजनीतिक नहि कर आग्रह करैत कोरोना कोनो पार्टी आ जाति के नहि भेल उल्लेख केने छलथि। मंत्री ढकाल काज केने सबके कमजोर बनाबे के निमित्त नियति साथे बदनाम कर किछु कोरोना के अवसर बनाकर टिप्पणी कहि रहल तर्क केलनि त कोरोना महामारी के अंत्य करे के लेल एकताबद्ध भ क लड़ आह्वान केने छथि। त्यसलाई देख्न सक्दैन। मलाई लाग्छ यो सकारात्मक पक्ष नदेख्नुमा हाम्रो संस्कारमा कतै मोतिया बिन्दु लागेको छ कि जस्तो अनुभूति मैले गर्ने गरेको छु। मलाई लाग्छ आज कोभिड-19बाट विश्वमा मृत्यु हुनेहरूको दर रेट कति छ? हामीले 0.2 भन्दा माथि त्यसलाई चढ्न दिएका छैनौँ। यो एकदमै एउटा सकारात्मक पक्ष हो। यो हामीले गरेको उपलब्धि हामीले नै देख्न सकेका छैनौँ। लडाइँ त फेरि पनि डाक्टर साहबहरूको नेतृत्वमा हामी लडिरहेका छौँ। मलाई लाग्छ हामीले धेरै अभावहरूका बिचमा पनि यो खालको लडाइँ लडेका छौँ। यसले एउटा राम्रो पक्ष दिएको छ। गर्मीहरूका लागि, हिम्मत भएकाहरूका लागि। मंत्री ढकाल वीर अस्पताल के जनता अनुभूति कर जेहन वीर अस्पताल के सेवा होब नहीं सकल कहैत एहि के सुधार करैत आगा बढ़ पर जिक्र केने छलथि। कार्यक्रम में अस्पतालक किछु कर्मचारी सबके सम्मान आ पुरस्कृत सेहो कयल गेल छल। टुडे समाचार में छोटछिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राइका ब्याज कमाई, पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तिरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. बाँकी के समाचार। निर्वाचन आयोग निर्वाचन संबंधी कानून के एकीकृत कर तैयारी के ने जानकारी देने आए। निर्वाचन संबंधी कानून एकीकृत होब नहीं सकला से निर्वाचन संपन्न कर किछ कठिनाई भेल कहैत आयोग एहि संबंधी कानून के एकीकृत कर तैयारी केने जानकारी देलक अछि। सिंहदरबार में सोमदिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था समिति बैसार में आयोगक प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थपलिया छिड़िया कर रहल निर्वाचन संबंधी कानून के एकीकृत परिष्कृत कर तथा निर्वाचन आचार संहिता के वस्तुनिष्ठ आ व्यावहारिक तुल्याब राजनीतिक दल संग छलफल के तैयारी भ रहल जिकिर केने छलथि। थपालिया आब के निर्वाचन प्रणाली के केहन होबाक चाही कई नीति अध्ययन प्रतिष्ठान कार्य गृह कार्य आगा बढ़ेने जानकारी देने छथि। ओ प्रणाली फेर नहि भऽ कऽ अभ्यास में रहल निर्वाचन प्रणाली के केना मितव्ययी बनाब कहने में गृह कार्य कर जिक्र केने छलथि। ओ मतदाता के दोहरो नामावली आ मृतक के नाम हटाब प्राविधिक समस्या देखल गेल उल्लेख केलथि। तहिना ओ निर्वाचन में उम्मीदवार खर्च करऽ पर व्यवस्था के पूर्ण विचार करऽ पर देखा पड़ल अछि। अगाडि बढाएको कुरा म विनम्रतापूर्वक निवेदन गर्न चाहन्छु। गरेर अब यो चाहिँ विदेशमा रहेका नेपालीहरूलाई कतिलाई दिने, कम्तीमा कम्तीमा एउटा त्यो विधेयकले प्रवेश मात्रै गर्ने, कसलाई दिने, कसरी दिने, कहिले दिने, कहिलेदेखि सुरु गर्ने भन्ने विषय हामी पछि तय गर्दै जान्छौँ, तर कम्तीमा सम्बोधन गरौँ भन्ने सम्मको कुराहरू त्यो भित्र राख्ने लगायतका विषयहरू। अनि निर्वाचनमा चाहिँ यो आरक्षण, निर्वाचन क्षेत्र नै आरक्षण गर्ने विषय, त्यो यी सबै कुराहरू त्यो भित्र आउँछन्। हामी त्यो यथा समयमा छलफल गर्छौँ। मैले यति अनुरोध गरेँ। बैसार में सांसद सब अत्यंत महग वर्तमान निर्वाचन प्रणाली से लोकतंत्र आ राजनीतिक मूल्य मान्यता के असर होब देखला से वैकल्पिक लेल छलफल चलाब सुझाव देने छल। सांसद दिलेन्द्र प्रसाद बुडू निर्वाचन प्रणाली सुधारक लेल दलीय सहमति आवश्यक रहल तथा निर्वाचन के खर्च नहीं बुझाब राजनीतिक दल आ उम्मीदवार के नाम सार्वजनिक कर आयोग के सुझाव देने छल। भनेपछि त्यो निकाल्नलाई अथवा केही गर भन्दा त तपाईँकै आचार संहिताले भन्नु भन्ने पनि भन्नु भनिसकेपछि यो के रहेछ भने यो बडा एक फ्याट्ट सकिने विषय होइन रहेछ। पार्टीमाथि छ अहिले व्यवहारमा के भएको छ भने निर्वाचन आयोग चाउरी परेको छ, राजनीतिक पार्टीहरू छारा। अनि हामी कानुनमा पनि त्यही अनुसार छोडिदिने हो भने कानुनी राज्यको अवधारणा अन्तर्गत छौँ होइन कि राजनीतिक पार्टीको माथतमा कानुनी राज्य छ भन्ने स्थितिमा मात्रै पुग्छौँ। किछु सांसद सब मुलुक में निष्ठा के राजनीतिक हरबैत जा रहल कहैत पैसा आ दल के नेतृत्व संघ के पहुँच के आधार में अवसर प्राप्त कर प्रविधि बढ़ला से एहन विसंगति हटाव निर्वाचन प्रणाली में सुधार के कमी रहल जिक्र केने छल। इलाका प्रहरी कार्यालय चौपरांग खाडा देवी गाउँपालिका के कार्यालय संगे निर्माण कर कहैत भवन निर्माणक लेल टेंडर भ क शुरू भ चुकल काज गाउँपालिका रोकलक अछि। प्रहरी कार्यालय निर्माणक लेल गाउँपालिका संग अनुमति नहीं लेने कहैत गाउँपालिका भवन निर्माण कर के काज रोकि देलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय के चौपांगरा पक्की भवन निर्माण कार्य एक वर्ष में संपन्न कर जेहन बीतल आर्थिक वर्ष में टेंडर आह्वान केने छल। भवन निर्माणक लेल खाड़ा देवी गाउँपालिका 6 के नारायण कार्की 4 रोपनी 3 पैसा जगह निःशुल्क पास क देने बाद इलाका प्रहरी कार्यालय भवन निर्माण के प्रक्रिया शुरू केने छल। तहिना प्रहरी गाउँपालिका संग अनुमति नहीं ल भवन निर्माण के काज आगा बढ़ेने कहैत गाउँपालिका निर्माण व्यवसाय के काज कर नहीं देने बाद भवन निर्माण के काज अनिश्चित भेल अछि। 2077 साल अखार मसांत धरि संपन्न कर जेहन खानी निर्माण सेवा प्रणाली 2,18,59,000 में चौपांगरा इलाका प्रहरी कार्यालय भवन निर्माण के काज पेने छल। निर्माण व्यवसाय भवन निर्माण के कुल बजट के 20% मोबिलाइजेशन पेशकी समेत ल चुकल छल। तहिना टेंडर भेल ठाम में प्रहरी कार्यालय के भवन निर्माण नहीं है तो अपने देने जगह फिर्ता क देव जगहदाता के मांग रहल अछि। जगहदाता कार्की प्रहरी कार्यालय बनल स्थल धरि जाय के लेल करीब 500 मीटर बाट समेत व्यक्तिगत के लगानी में गाउँपालिका के देने छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में एके दिन 50,000 से बेसी गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। 3 दिन एम्हर लगातार 38,000 से बेसी गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेला के बाद तहिना भारत में पिछला 24 घंटा में मात्र 50,525 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। लगातार संक्रमित के संख्या में वृद्धि होइत गेल में भारत में सोम दिन ई तथ्यांक नया रिकॉर्ड बनौने छल। भारत में कुल संक्रमित के संख्या 14,36,019 पहुँचल अछि त ई संख्या विश्व के तेसर बहुत आ एशिया देश में सबसे बेसी स्थान में 3 नंबर में पड़ल अछि। संक्रमित मध्य अखन धरि 9,18,735 संक्रमण मुक्त भेल अछि तहिना 4,84,474 गोटे इलाज कराबि रहल अछि। कोरोना संक्रमण के कारण भारत में पिछला 24 घंटा में मात्र 714 गोटे के मृत्यु भेल संगे मृत्यु भेल के संख्या बढ़ि कऽ 32,810 पहुँचल अछि। बेस त टुडे समाचार अभी के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगसी। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।